हाय फ्रेंड, कैसे हैं आप लोग। तो मंगला ऑफिशियल में आप लोग का स्वागत है। तो देखिए आज हम लोग पिकनिक मना रहे हैं, बगीचा में हैं। देखिए पूरा बगीचा है, बगीचा में हम लोग पिकनिक मना रहे हैं। देखिए चिकन बना रहे हैं, तो थोड़ा कैमरामैन क्लोज कीजिए। देखिए तो कैसा चिकन है बताइएगा फ्रेंड, आप लोग कैसा बनाए हैं। यहाँ पर तो कोई चीज़ का व्यवस्था नहीं, बहुत दूर से लेकर आए हैं पानी मसाला ये सब वगैरह वगैरह जो सामान सब है बहुत दूर से लेकर आए हैं। तो आप लोग को भी खाना है तो आइए हमारे साथ, सारे लोग मिल करके खाएंगे और टेस्ट आप लोग बताइए कि कैसा लग रहा है और कैसा दिखने में लग रहा है। आइए सब कुछ मिल करके खाते हैं चिकन और चावल। चावल बना करके रख दिए हैं, चिकन बना रहे हैं। तो आइए देखिए और भी कलाकार सब हैं, चारों बगल कैमरा घुमा दीजिए। देखिए बगीचा में हम लोग हैं, बैठे हुए हैं। तो इधर चिकन को लीजिए क्लोज से, चिकन को लीजिए क्लोज से। देखिए फ्रेंड, वाह कितना टेस्टी। ये देखिए लेग पीस लेग पीस, ये चिकन लेग पीस है। आप लोग को भी जी से पानी आता होगा, हम समझते हैं आप लोग को भी जी से पानी आता होगा देख करके। तो लगे रहिए, बने रहिए हमारे चैनल पे। और जिस तरह हर चैनल पे प्यार आशीर्वाद दिए हैं, उसी तरह मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनल पे प्यार आशीर्वाद बनाए रहिए। और कलाकार सबसे आपको मिलाते हैं, तब तक इसको हम ढक देते हैं, होते रहेगा। लाइए। तो और कलाकार सबसे मिला रहे हैं। देखिए दोस्तों, इनको तो आप जान ही रहे हैं। ये देखिए कौन है, घंटी काका जी हैं। कुछ बोलिए घंटी जी। नमस्कार नमस्कार, की हाल चाल? नीक छियै ना? बस अहीं सबके प्यार और आशीर्वाद से आ सहयोग से हम सब आगू बढ़ि रहल छी। हमेशा हम सब कलाकार के अपने हृदय में बसा कर रखियो। हाँ हाँ, तो देखिए और कलाकार से, नया कलाकार से मिलावे जा रहल छी। नमस्ते, प्रणाम। और देखियो हम कथी बनल छियै, दासिन। बाबा के दासिन बनल है, चेलिन बनल है। तो बाबा वाला भी शूट चल रहा है। देखियो पूरा प्रॉपर्टी के साथ। देखियो तो हम सब पूरे जंगल में पिकनिक मना रहल छी, शूटिंग सेट पर आयल छी, पिकनिक मना रहल छी। देखियो और भी सब हाय कह दियो, हेलो कर दियो। हेलो। ये देखियो ये भी एक छोटा मोटा कलाकार है, हाय कह दियो। हाय कह दी ना। चिकन के उघार के देखा दियो, तो चिकन के उघार के देखा दियो। देखा रहल छी एकदम। हाँ हाँ, आराम से आराम से। देखियो देखियो, वाह देखियो chicken leg piece, chicken leg piece. खाय के मन करत होत, आबे जा जाओ खाना खाय ले सब गोटे। चिकन, चिकन लेग पीस। आब एकटा और कलाकार सबके अहाँ सबके मिला रहल छी, एकटा और कलाकार से मिलावे जा रहल छी। तो देखियो देखियो ललमुनिया जी, ललमुनिया जी कुछ बोलिए मंगला ऑफिशियल में। अच्छा हाँ। हाँ, नमस्कार। तो अपने सब देख रहल छियै एखन ललमुनिया के अनेको चैनल पर देख रहल छियै, तो ओहिना अहाँ मंगला ऑफिशियल ब्लॉगिंग चैनल के ब्लॉगिंग है, यूट्यूब चैनल, कॉमेडी चैनल। हाँ, तो कॉमेडी चैनल के अहाँ सब लाइक करबै, सब्सक्राइब करबै, बेल आइकन दबेनाइ नहि भूलबै। और हाँ, झट से अहाँ सब कमेंट में जरूर लिख देबै। और सुनू ने, अगर अहाँ सबके देखे के यऽ तऽ मंगला यूट्यूब चैनल को, Mangla official. Mangla official YouTube channel. YouTube channel पर अहाँ सब बनल रहू। आ जे सब अहाँ सब्सक्राइब नहि केने हेबै तऽ सब्सक्राइब कइए लेब। और सुनू ने, देखियो अहाँ सबके नीक नीक ओहि पर वीडियो मिलत देखे के लेल, चाहे अहाँ जे छै से पारिवारिक शॉर्ट ब्लॉग सब मिलत। अगर अहाँ सबके देखबाक यऽ तऽ खाना बना लियौ आ गैसके पीछामे राखि दियौ, चूल्हाके पीछामे राखि दियौ आ खोलि दियौ। एक बेर अहाँ जे छै से बस बटन टिप दियौ, तुरंत देखियौ चलैत रहतै सब रंगके। एक बेर स्माइल कऽ दियौ अहाँ, स्माइल।